चल चल ये महाराज गोर लागू। हां देखै छियै जमे गोरा नहा के चलि गेलै सब दीदिया। तोरा कहने छलिया जे जल्दी से ओरिया दा चल, सबटा तोरा करनी से भेली। हां हम हमरा करनी से हम ही ओरियाबे त जइतै ना त घर में थचड़ के बसतै। बाप दुलरी कहि के जते कहै छै समझा के नै बात बुझै छै। चल करबे कि कामो करबी। चल धाई धाई डुबकी मारू धाई धाई। या बा उतरा कते बढ़िया त तू अकेले चल अबती पूजा कर लेती नहा लेती चल जेती घरे। आबै छी आदमी के हुइच बाइल के। अब बेटा के मुड़ी पर धर हेते त अपने मुड़ी पर धर लितियै। ले ना जल्दी कर ना लेट हो जाए। पानी केहन है कद ना धरू ना धरू। हां धरू पकड़। जितमाहन के है जितमाहन साइ जटा के और दा दैत रही है। यहिना जे है साले साले करैत रहबा। हां या दैया गे कते गंदा है मां ये पानी। जितबाहना देवता है कनिया कनिया होइयौ ना रे हती जाखन ओइ सार चकरा के दही ओ ओथी कर हिल कोइल कर। अरे तो ओइ सार जो ना एना कर ना। आ पहिले चढ़लौ जितबाहन सब त चलि गेलै आ तो बड़का दीदी बनि के बैठल रह। त हम कथी करियै ओए डुबकी मारियै संग दही ना। कथी संग देतै गीत ने। आ पहिले चढ़ली जितबाहन खारी तेलबा जितबाहन बाबा हे कनि हट घुसा के कनि कनि। हां बार ना तो अगरबत्ती बार ना। तो हम कहै छियै दुनिया में जते गोरा पबनी तिहार करी है जब में के नीक करथुन भगवान बुझलै। आ जे नै करे है तकरो नीक करथुन, जकरा नै बुझल होइ छै नै करी ओकरो नीक करो बुझलै। पबनी तिहार में लोचा पोचा नहीं देबऽ के चाही। ले पहिले दीनानाथ में जल देबऽ जाइ हो साइ बेटा के रक्षा करिहा बाले बच्चे आनंद कइने रहिहा जा। लाबा लाबा अगरबत्ती बारिए। हां बार न एगो का बात के कते करी। दूर हवा है तो या धरही देखी पितर पितराइन के लोग ई सब चढ़बै है तेल खरी। माय गे ई 5 गो पत्ता केला देने छी? एगो तोरा ला एगो तोरा बाउला आ तीनटा देखला हमरा नहीं बजाबा भूखे हमरा पेट में काढ़ा छूटैया। त हमरा सब ला धर ना त हमरा सब ला नहीं धर। अखनी एतऽ से जेबै फेर गोसाई के प्रसादी चढ़बऽ पड़तै कम काज है। रुक हां खरी के चढ़बै छी। कोन तेल है माय? कोन तेल है? करुआ तेल। कोन मसाल? सरसों के तेल है मसाला विशाल नहीं कर हमरा ला। हैं अखारी चढ़ैली झिमनी पाता बारह दिना अनाथ तोरे लयनाली है पहिले पहिले हमासाई के रे रे भतीजा रे एकरा एना एना कर ना देखै छी पूरा घिनायल है पोखरी। हैं जाइ हो तेल खरी चढ़बै छिया। तेल खरी कैला चढ़बे बुझलही? कैला ई परगोतरी के लागी देवता के नाम पर चढ़बै है एकरा उसरा गेला अगरबत्ती ला अगरबत्ती ला। हां आगा से हट जो ओइ साइड चल। हां जाइ हो कही आ कथी कहे अखरी तेल देली हम पोखरी उसरे गहमा करबाई जितिया है जितिया में सखिया हम बचिका बीतबै दिन रात जिमुतबाहन पूजबै है सखी हम करबाई जितिया। या कंठ सुखाय तो सब गाना त हमरा ई वाला नहीं हमरा अपन वाला आबै त अपने वाला कहि ना देवता ये वाला गा ना गाबू मैं। हां गाबू गाबू। घर से निकल कतरीना गली में सलमान खान आया है। तो कथी बुझै छी भाई? दिमाग नहीं है मारते मारते अखनी हम कल्ला हम चूर देबा। कथी बोलै छै? सलमान खान आयो रे भगवान के गीत है। त यहाँ जे तर्ज में उठली वही तर्ज में गीत निकल है। वही त मैं कहि ना आ माई हमारा पड़ल बीमारा बाबूजी दबाई लकायाबू है कहि ना भैया कटी कहि के गइबो करे गोसाई के गीत में एकरा अथी छूटैया। माय गे तू पबनियो में केला गार पड़ै छी गे? धीप गेलै तै दुआरे नहीं भेलै माय। आय जा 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 कैला ओकरा ओत धर पोखरी ने दै है गाय ए ओकरे the they है हां पोखरी ले गोर धोबे जाय जो जमे गोरा ले धो ले भतीजा रे गोर आ माथा में तेल ले जाय जो यानी या ना कैला करे है मिर्गी सब यानी कैला तेल ने लेबी तेल हम नहीं लेबे आ तेल नहीं हीरो बनबे त मारबो हम हम नहीं ले छी तेल बेटा के दई हमर केस बिगड़ जते लियो ना नहीं लेबे नहीं लेबे नहीं लेबे नहीं लेबे सब बुढ़िया नहीं कर सुगा हमार गा बाबू हमर नहीं कर नहीं कर हैं बुढ़िया त कने तेल नहीं देला तू कैला देली ए यखिन त तेल लाठी में लगा के मुंह में हमर जे केस बिगड़ल ने तब त देखेबो हमरा हां त सब के पड़ी हम त पुतो छी बेटा अपना से छोट जाते रही सब के पड़ी ला हां माये हां ओ त एकटा छोटका कुत्ता देखने छली ओकरो लगा दे देखले हमरा ने बेसी बजो बुझलाही पबनी त्योहार में तो ओहिना हर हर अपना से छोट त कुत्ता है ओ त बेचारा पबनी में एनिया भतीजा कन के दे कन के हां कन के दै छी हां बात ते नहीं बुझै अपना अपना कहे त बड़ नीक हम सब कहै छी बड़ खराब ले ले चल ना जल्दी लो लो बहरी के हम अखिन त जा की भेलौ राव हम कहली आ नहली त एकरा जे कैला बना करे छै अपने ओकरा बीमारी है सौंसे भेल हमर देवर है त कथि हे के माय के डूब गेल बेटा रे बच्चा नहीं होगा पागल बन गए बोल गेले गए ए या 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 रे बेटा रे या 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 वाह मजा गेलै बाबा मजा गेलै आब शुद्ध भ शुद्ध भ छड़ा हे एक महीना से नहीं नहाय छल चल चल बुढ़िया नहीं जावे त तू करा जबरदस्ती ला के देव भौजाई में मजाक ओहिना होए चल ना ले ले ना मजाक हो चल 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 बाबू ने चल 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 कर मां या भेले असली जितिया चल चल एक महीना 2 दिन से नहेने नहीं छल चल ना पोखरी के पानी खराब हेतै चलते डूबी ने मारे कल पर नहैले छलिए पानी कटे रे चल ना कल पर नहैए चल चल ना रा छोड़ छोड़ दो मरकी वाला अपने रहते चल अब उठा के लो तुम उठा चल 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 आई उठ ना कनिया है है भोर भ गेलै देखै छी कौआ काका करैए गे कखनी हम खबै किछु नहि पुराइए देखी ना जखने सूर्य चंद्रमा डूबलै कि धाइ दबर से भोर भ जेतै सरदुआ कौआ सेहो पहुँची है कनिया रे पिती छी रहे इहो चढ़बा के कहने छलियै सबेरे सकाले या कोई नहीं हमर बात सुनैया कोई नहीं बुझैया कुछ न फुराइया हमरा जाइए जितवाहन बाबा पार लगबिया कौना का की कहै छा कोई नहीं हमरा पक्ष में है कोई नहीं कुछो करैया गाय उठ ना गाय चारि अंगना के लोग सबसे खा पी का सुति रह जाय गेलै हमरा घर में उठन करऽ में एहिना भऽ जाइए केना कऽ सहबै की करबै कुछ न फुराइया हमरा देखै छी अमोट छलिया कहने तकरा केना कऽ देनी जितिया पाबना एलै गे बहिना भोर में करही अंगूठा न गे भोर में करही अंगूठा न बहिना भोर में करही उठना है चूड़ा दही मोटा संग में गोपा गोपा खाए अंगूठा नामे सुतू नहीं दै छी ना माइया मार मौ एखन ते हम पसार देब हम तखरी से चिचिया चिचिया हमरा कोंठ दुखाइ नींद से मन के ना देलौ छाड़ा सबके उठा जल्दी से हम नहीं उठबै छी जाओ तो गे कोना का भगवान तोरा जलम देलकौ गाय भगवान नहीं देलकै हमर माता देलकै त उएह मातार के कहै छियौ जब भगवानो सोच विचार के धिया पुता दिते केना से कुबानर धिया पुता भ गेलै सेहो त आ भोर में उठ के परसदा देबै बैठ का कर अंगूठा ना है ए वो ना जे हफिया छै बफिया छै जब ते जीवे छै तब ते ना करै छियै आ मर जब हम त केना करबे तो जितिया जखन ते मरबै मरबै त देखल जेते ना पहिले मरू त सही गे गे बोली भगवान एक ठोठ के धो देनी आ बाला बच्चा संग छरा उठाबी ना ये बीबी संगे बैठा का या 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 करबाई अंगूठा ना है ए सखिया सा देखो तो जोर जोर से गीत गावे चढ़वा के कान में बज्जर गिरल कथी वाला सोचले रहबे घमा के घमे पसीने एक भेले छोरी वाला पेट पेट छोरी वाला पेन पेन बैठ ना बैठ केना ना कुर्सी होते कनिया ये पता सब दियो ना पता सब दियो ना औंठा नहीं कर दी हीरा बहुत छलवा कहने जे छड़ा के पठबै छ तो पूरा कर्म करै छै औंठन कथी के कही है औंठन कहे पबनी के भोर भेने लोग खेला यही के बाद जे अंगूठ का ये खा के आ ये ना का अंगूठ का लोग पानी पीवे है बुझले हां जैसा कि धोइन ढेकार नहीं दे आ एकदम सब लोग कौआ काका करे हमरा तो जल्दी जल्दी हमरा तो गैस्ट्रिक है my हमरा तो ढकार हो गया यहाँ के होते ना पबनी तीन के नहीं होते से बात हां लिया पत्ता लिया भोरे वाला खा लिया भोरे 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 में खा ले छोड़ दे ना अरे भोरे में तखन कथे रात है कहने छलिया ने औंठन में हमरा उठा दिया भोर में उठा दिया भोर भेल जाइए दियो दियो चूड़ा सब दियो आ छिपा पर नहीं खाए थे भाई है छिपा पर कैला खेबे पता है त जय हो जी मुतवाहन जी देख केना कनी एकरा बुद्धि ज्ञान दा हमरो एकरा बुद्धि ज्ञान दा नहीं कुछो बुझै मैं हम वही में खा लो वही में खाना ले पता नहीं हो ले ना पता धर ना खोल ये मैं पहिल बारे ना खाई छियै हो ना खाई पता है हां आते खाओ हम कल आके घर में खैती है घर में नहीं खैती है घर है कि बन है वही में लोग खाई है ओए ना खाओ भौजी फैन सुत रहल देखियो हे खाओ ना कहै छी त बाते नहीं बुझै है देखू त तहु कोन ढंग के आदमी छै गए पूरा मुंह में लगा देलकै खोले तारे पूरा मुंह यादे मुंह में लागल है पूरा मुंह अल्लाह को करे चाहिए बेटा कोने है मैं घपा घप दही चूड़ा खाए है देखी ना केना खाए है एकरे कहे है ना जितिया बाबन बड़ भारी आ धिया पुता के ठोक सुता के अपने खाए भर थारी खाना होय है खाना होय है बेटा कोने है रे सारा धुआ यनिया यनिया खिया दे यनिया कोन पबनी तिहार में हिया कह कह कर जाई खो मुंह ला पाउच मारू पाउच चरबा मुंह में हम अपने हाथ छुइस देबा हम प्रसादी कनिया है खई है आ एकरा कथि करबै माय और हम केकरा ओकरा उसरैक देलिया ओकरा सब ओकरा खा ले धिया पुता के दऽ देबै भोर ने होतै आ भऽ गेल माय हां आ